खासी बकरी हौ कते में बेचबा नहीं 5,000। 5,000 में? हाँ। कौन? ई बड़का। अच्छा हम काल तोरा बड़का। अच्छा खोला 5,000 काल ल लिहा ढौआ हम अबो काल दऽ देबो। नहीं ओना नहीं उधार। काल दऽ देबो ढौआ। उधार नहीं होए ढौआ। अच्छा आबा मतलब ओहि चौक पर आबा हम तोरा दऽ दै छियौ ओहि उधार। ढौआ है। ए ये इहे दादा ना हमरा उधार नहीं होए 200 रुपया हो तो दादा। उधार नहीं होए। जा जा हम तऽ कहै छलियै अलबटाय आदमी है ठकि लेबै। उधार नहीं होए। आ बुझलियै बुझलियै राखऽ, राखऽ। पैसा पहले ककरो देव तो मालको लेबो ना कह चोर चोर पकड़ के मारबो करत। नहीं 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 रखा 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 रखा। बकरी खासी बिक्री है बकरी खासी। तो कथी के व्यापारी छौ? बकरी खासी कुछ छै पाठी जे कुछ मिल जाए। बकरी खसी तऽ नहीं है भैंसी गाय है। भैंसी गाय लेबा तऽ चल देखा दै छियै। आ तेरी आदमी कहाँ के तऽ कथी लेबा? जे भैंसी लऽ कऽ हम की करबै कि हमरा तऽ 4 गो 5 गो बकरी किनबै चलि जेबै आ भैंसी लऽ कऽ हम कथी करबै? तऽ बकरी पठरू हमरा लग नहीं है भैंसी गाय है लेबा तऽ चल देखा दै छियै। बियाल है? हाँ बियाल है। कि कते के दूध है? दूध 5 लीटर दे एक साँझ में। दोनों साँझ में 10 लीटर? 10 लीटर। हाँ, मतलब वही 18 दूहबो तब। हाँ तुरंते तू सोना ही कली है चल साँझ में रही है वही खई है। कते दाम रखले छौ से पहले बात करा। दाम 1 लाख होता है। 1 लाख भैंसी के दाम? तो कथी बुझाय है 10,000 आ 5,000 में मिले भैंसी आइ काल्हि। ओ मर्द अनजान आदमी बुझो जे बूढ़ पुरान नहीं ठेक लेबे तऽ तू व्यापारी छ तऽ कोन बेसी बुझै छ? तऽ 1 लाख रुपया भैंसी के दाम पड़तै। है तऽ कते पड़े है कत आनि देबह तू 10,000 में भैंसी? चल हमरे किन दिहा। तो लेबा 50,000 में हमरा से। तऽ 50,000 कम भेलै तऽ भैंसियो ने हेतै 2 लीटर दूध दैत होतै ने। हमर 10 लीटर दूध दै से बुझै छ कि नहि? तेरी 10 लीटर दूध दै छै। अरे बुझलियै तोरा नहीं लेके है तू जा जा जा। हाँ, बुझलियै तोरो नहीं बेचऽ के है। हाँ तऽ हमरा नहीं बेचऽ के है, जा हाँ, ना से तू बात लिहा तो दोसरे जगह। हम तऽ जाइते छी हमरा तऽ 10 गो रास्ता भेटतै। ए झगड़ौआ आदमी कहीं के कतऽ से हम बजा देलियै एकरा। बजा देली तऽ तो हमरा दिमाग जतरा खराब कर देला। नहीं हम जतरा खराब कर देले हम पूछलियै अगर तू कहै कनी छला हल्ला तरीका करै से छला। बात कर न 1-1 लाख रुपया भैंसी के दाम होतै। तऽ कतऽ मिले है 5-10 हजार में कहबा 5,000 10,000 कहलियो। हाँ ठीक है तोरा जोरे हमरा झगड़ा करे के नहीं है। तू जा देखिए दोसरे जगह कतौ है तऽ पड़तौ तऽ तू लऽ लिहा। हमरा लग नहीं मिलतौ ओतबे में। जा तऽ हम तऽ बुझते छियौ। हाँ जा जा। ओ जे छै जिटपुट बनि के रहबा तऽ किसान के रकम तो की जाने गेल हो जे मन छै से बाजि लेला भऽ गेलै। से थोड़ी तू बुझै छ हम स्टैंडर्ड छी तऽ कथी हमरा नहीं था है के व्यवहारिक बात। हम ओ मान लेते हैं बाहर तोरा होता था कि तोरा गार्जियन के होता था? तऽ हमरा गार्जियन ने तऽ कहने है हमरा था है भैंसी के अबै है के 1 लाख दै है नहीं दै है गार्जियन तऽ हम कहि देलियै तऽ कोनो खराब कहलियै। अब बुझलियो बुझलियो तू अपन भैंसी तो अपने राखा। हाँ जा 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 बुझलियै तोरा बुते नहीं होता किनल तू बुझ हाँ, गेलियै तनी तोरा बुते कैला नहीं एते होता दिमाग किनल। चटले जा, छा जा, जा। जाना हमहूँ कहै छियौ तो जाना। हे जाय दिमाग के लाग चटै छा हमरा बेकार हम तऽ में हम निजे बजा दिमाग के देलियै तो एकरा। चटले कैला छा। हम कतऽ से हम एकरा बजा देलियै। तेरी कहाँ ए, जा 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 बुझलियै तोरा बुते नहीं होता किनल तू जा दो बटरिये पशु तू किनिहा तोरा बुते भैंसी किनल नहीं होता साफे बुद्धि नहीं भैंसी किना के तोरा। हाँ और चाहबा तऽ हम तोहर घर किन लेबो तो हमरा देखबै छौ। तोरा बुते? बुझि तो जे ई एगो सूती कपड़ा या अथी पहनले है तऽ बोलू किनल नहीं होतै। तोरा बुते बकरियो छकरी किनल नहीं होता हमरा तऽ बुझाय तू चोर छा हमरा बुझाय तू मुंह सम्हार के बजा से कहि देलियौ तोरा मुंह हम सम्हार जे के बजा। कहलियै से निमने बात हाँ। कहलियै कोनो खराब बात नहीं कहलियै। तोरा बुते घर खरीदल होता आइ काल्हि के तोरा बच्चा बुते के इहे संस्कार छै। बकरी ना पशु उमेर किनल नहीं देखलक होता ना किछु देखलक आ भट से मुंह से हमरा तऽ निकालि देलक। बुझाय तू कतौ जेबा नहीं केकरो देखबा तऽ तू खसियो बकरी चोरा के ले चलि बस जेबा। जे बदला से बदला से कहि देलियौ की कोनो सही बात कहलियै तोरा कथी तो खराब सही बात बात नहीं हमरा कहलियै। तोरा बुते घर खरीदल होता जेकरा बुते भैंसी खरीदल नहीं होते तोरा बुते घर हाँ, तऽ खरीदल भैंसी के होता। कथी छै तोरा रंग के दाम होइ छै कहलियै तऽ तोरा बुते नहीं होता तू चोरी करबा ओइ तऽ देलियौ तू अपन घर बेचबा तोरा बुते नहीं होता खरीदल जा ना बुझलियै तोहर बात बुझ गेली जा तोरा बुते चल नहीं नहीं होता आबे तऽ अंगने टेर तोरा बुझलियै नहीं होता हां किनल, बुझ जा गेलै ना, बुझ जा। गेलै तो जा ना अपने दिमाग के चकले जा तू हमरा जोरे झगड़ा कैला करे छा हम हेला झगड़ा करै करला छी नहीं एलियै जतरा खराब कर देला झगड़ा केला करै छी जतरा हम नहीं खराब केलियै तो हमरा कतौ नहीं बात पटत केकरा से हम लेब बुझलियै ले तोहर लेब बात बुझलियै तू जा अपन जतऽ होता ततऽ किनबा कि चोरेबा जे करे के होता से करिया जा। शंका बता सब आदमी सब धान तो चुपचाप नहीं होता, जा। पागल आदमी सब छलै पागल से भेंट भऽ गेल हम। बकरी खासी बिक्री है बकरी खासी। बकरी खांसी बिक्री है, बकरी खांसी। बकरी खांसी बिक्री है। सितारिया केकर बकरी है खांसी तो ठीक है। बकरी खांसी बिक्री है, बकरी खांसी। खांसी ला के है? के छै खांसी ला? हैं? के छै? के छै खांसी ला? के खोलै छियै? आया बाप रे बाप, हमर बकरी खांसी चोराबै छै। नहीं नहीं नहीं, सुनू ना। आया खांसी किया चोराबै छियै? नहीं नहीं, चोरबै नहीं छियै। त कथि करै छियै? बाप रे बाप, बजर खसुआ बर खांसी चोरबै या? गायर केला पढ़ै छियै पहिले बात पढ़ी बा कहै के? गायर नहीं पढ़ू ना। किया खांसी चोरबै छियै? खांसी अहाँ के हम केला चोरबै? केला ना चोरबै, खोलै छियै। नहीं, अहाँ खांसी चोराय बजर खसुआ कहै के? पढ़ी बा। सुनू ना पहिले बात सुनू। किया अहाँ खांसी चोराबै छियै? नहीं नहीं, पहले बात बुझू ना। कथी बात बुझू? हल्ला के लिए दू तीन बाजी तक कहलिए खांसी के देखे छै अरिया है कि बधिया है। नहीं, बेचा वाला होते त खरीदबै। नहीं, तै लागी हम अथी के लिए। कोही बा कहै त लाज नहीं लगै छौ जे खांसी हमर खोलै छै बाजार खसुआ। नहीं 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 नहीं, आरा दे बाजार खसुआ, आरा सुनू ना कहै छी, सुनू ना कहै कथी सुनै? पिता नहीं ना, ई खांसी लू ना अपने लू ना। काला लो, काला हमर खांसी चोरैले। हां, अब खांसी हम अहाँ के लागे कथी करब? मारे झाड़ू सकल त सो पहिले बात बुझू ना। एहन करा न करिए रोड बात बाजार खसुआ। हम अहाँ के खांसी चोरबै छी। चोरबा कह, चोरबा बनोलबा कहि के आइ ला खांसी चोर के अब खांसी चोर। सुनू ना पहिले बात त बुझू। कथी सुन? सुनू कथी? हैं रे, ई खांसी देखली आरिया है कि बधिया है, बेचे वाला है त हम की ना ना चोराबे के भीव में ई घर अहाँ के ना है। हाय तैसे की त हम देखबा ल जाय छली आनी के जे ई खांसी चोराबे के बेचबै। बाजार खसुआ जे साइन करा नहीं करिए। अहाँ बेटी पिता पुता कहि के पुता पिता कहा दुन करही बा। भगले भगले ओते नहीं भगले। आइ दिना से आइ रोड में एहन करम नहीं करिए। आइ अंडा से रोड में तू गुजारी है ना करही बा बाजार खसुआ कहि के। भगले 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 ला जा कत ला नहीं बेचबे त नहीं बेचू। कते दाम में बेचबे? चोरबा बनल बा 10,000। ओ ई खांसी 10,000 जे कहै छियै 2 किलो मांस होयत त हमर 2 किलो के तैसे की त 2 किलो। सुन एना करू। हां अथी हां बोलू। 50 गो 20 टकिया भेल बोलू। नहीं 50 गो 20 टकिया में कहूं ई खांसी बिकायतै मुंह ने खचाय देब। पहिले बाते ने 50 गो 20 टकिया पहिले भेलै कते से बात बुझै छियै? कते भेलै कनि सिखा दिया ना, हम नहीं जानै छी। 50 गो में बेचब 20 टकिया 50 गो भेल। नहीं केना बेचब? 60 गो भेल। ठीक छै ठीक देबै त लाउ। हां केना दऽ देबै? अहाँ त खसी रहलियै हमर चोरबै दियै। चोरबै छलियै हम त अहाँ के देखबा ल जाइ छलियै। देखबा नहीं लागल छलियै कोढ़िया कोन के तेरी कोन आदत अहाँ के हवे? खांसी है ई 2 किलो के खांसी। ओ दू नाम खचार दिया। ए तेरी अहाँ आदमी छी कि जानवर छी? आदमी आदमी छी कि जानवर? बाजा खसुआ जा जाओ जाबे ना त ओ भागो त भागो त खांसी के जे छै बुझाइया जे कोनो बीमारी तेमारी पकड़ नहीं छै। बीमारी बीमारी ना देखो त लेट के केना डॉक्टरो लगे में छै ल जाओ त हाथे लागी झूठो के। ए ई खांसी बेच लेब नै अहाँ निमन खांसी टोलबैया के जमा क देब। खांसी छलिया चोरबै कैला टोलबैया के जमा कर जाओ जाओ जाओ। हां भागले भागले राखू ना भागले भागले ओते मेला नहीं लगाओ ना। ठीक है जाओ। हम कहलिए जे मोल लेबै तब अहाँ घुरि फिर के जे छै झाड़ू देखबै छी त बरनी देखबै छी त झगड़ा करै छी। या लोक सब दुनिया में जानने छी टोलबैया पड़ोसा जे खांसी बानल ई इहो बकरी अहीं के हवे ई बेचब ई यहाँ के। हां इहो से जोरे कते दाम देबै कहि त कहि छोड़ू अहाँ जोरे नहीं पटत हम नहीं पटत जा आब नहीं रास्ता में गुजरा। हम कहै छी एना जे करब त आइ ना काल चोरबा चोरी क के लइए जाइ छी। नहीं ला जात यहाँ देखबै केना ला जाइ छी। उ नहीं देखैयो जे एना एक त खांसी एक पौआ के खांसी हवे। अच्छा, एक पुआ के रहती जा।